नमस्कार। हम डॉक्टर रविंद्र कुमार चौधरी, प्राध्यापक मैथिली विभाग, एबीएम कॉलेज जमशेदपुर, अपने सभक बीच वैश्विक महामारी कोरोना आ मिथिलाक लोक परंपरा विषय पर अपने सबक समक्ष किछु कहबाक लेल उपस्थित छी। कोरोना एक बीमारी के नाम अछि। ई चीनक वुहान सिटी सँ सम्पूर्ण दुनिया में पसरल अछि। कोरोना के कोविड 19 सेहो कहल जाइत अछि। एहि बीमारी के पहिल केस चीन के वुहान सिटी में दिसंबर 2019 के मध्य में देखल गेल और जे व्यक्ति के ई कोरोना के संक्रमण भेल छल तेकर मृत्यु 9 जनवरी 2020 के भऽ गेल। एहि केस को लऽ कऽ चीनक प्रसिद्ध डॉक्टर ली बेना लियांग बहुत गंभीर भेला। ओ चीनक समक्ष अपन बात राखलनि जे यदि एकरा हमसब गंभीरता से नहि लेब तऽ ई वैश्विक महामारी के रूप लऽ सकैत अछि। लेकिन डॉक्टर ली के बात पर केओ गंभीरता से ध्यान नहि देलनि। बाद में एहन भेल कि ओ डॉक्टर के स्वयं के मृत्यु यह बीमारी से भऽ गेल। प्रारंभ में बताओल गेल जे कोरोना के संक्रमण चमगादड़ आ चींटीखोर व्यक्ति सँ भेल अछि। बाद में डब्ल्यू एच ओ द्वारा 30 जनवरी 2020 के ई बताओल गेल जे कोरोना वायरस आदमी सँ आदमी में पसरैत अछि और एकर जे संक्रमण छै एहिमे सांस के नली में संक्रमण होइ छै आ सांस लेबा में तकलीफ होइत होइत व्यक्ति के मृत्यु भऽ जाइत अछि। डब्ल्यू एच ओ 30 जनवरी 2020 के एकरा कोविड 19 के दिन 2019 में दिसंबर में एकर बीमारी के लक्षण देखल गेल छल, तें 2019 के नाम कोविड 19 के नाम से एकरा संबोधित करैत एहि बीमारी के अंतर्राष्ट्रीय स्वास्थ्य आपदा घोषित केलक। ओहि समय में चीन में लगभग 8000 कोरोना से संक्रमित व्यक्ति भऽ गेल छल और चीन से बाहर लगभग 18 देश में 83 मामला आबि चुकल छल। भारत में भी पहिल केस केरल में देखल गेल। तो हम पुनः चीन तरफ चली। चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग, शी जिनपिंग बहुत बहादुरी से कोरोना के रोकबाक लेल काज केलनि। 10 दिन में बहुत पैघ कोरोना के हॉस्पिटल बना देलक। एखन चीन में कतेको आदमी के जखन नहीं बचाओल गेल ओकरा केना रोकल जाय ताहि दिशामे कठोर निर्णय चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग लेमय लागल। आ विश्व में कोरोना के मरीज, कोरोना रोगी 24 लाख के लगभग भऽ गेल अछि 18 अप्रैल के, और एकर संख्या और बढ़ि रहल अछि, तेजी से बढ़ि रहल अछि। लगभग 2 लाख व्यक्ति के मौत भऽ चुकल अछि एहि बीमारी से। भारत में कोरोना के संक्रमण के पहिल केस केरल में देखल गेल। केरल में जे विद्यार्थी के ई संक्रमण भेल छल ओ चीनक वुहान यूनिवर्सिटी के छात्र छल। ओतय से अयला कारणे एहि बीमारी के संक्रमण ओकरा में देखल गेल। भारते नहीं अपितु चीन में जतेक भी देश के लोग छल ओ प्रारंभ स्तर पर जखन ई कहल गेल जे ई चमगादड़ से पसरल अछि, ताहिसँ लोग बीमारी से बचबाक लेल अपन अपन देश जाय लागल और वह व्यक्ति कोरोना संक्रमित छल, जैसे अपन देश में जखन ओ गेला तो हुनका में कोरोना के वायरस रहला कारणे ओकरा ओहि व्यक्ति के संपर्क में जे व्यक्ति सब अबैत गेला हुनका में कोरोना के संक्रमण पसरे लागल और एहि तरह भारत में कोरोना महामारी के रूप ल लेलक। आ वैश्विक स्तर पर कोरोना के संक्रमण अछि। 200 से अधिक देश आइ भयाक्रांत अछि। सब देशक एक सूत्री मांग अछि, एक सूत्री अभियान अछि, कोना के हम अपन देशवासी के कोरोना से मुक्त कराबी। सबसँ सशक्त राष्ट्र अमेरिका में आजुक जखन हम आकलन करी तो लगभग 14 लाख व्यक्ति कोरोना से संक्रमित अछि। 40,000 व्यक्ति के अमेरिका में कोरोना से मृत्यु भऽ चुकल अछि। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप एतेक कहि चुकल अछि जे कि 1 लाख व्यक्ति के मृत्यु के पश्चात जँ हम कोरोना के रोकि सकैत छी तऽ ई हमर गनीमत हैत। इटली, फ्रांस, जर्मनी, जापान आदि देश जे विकसित देश अछि, जतय स्वास्थ्य व्यवस्था भारतक तुलना में काफी सुदृढ़ अछि, मजबूत अछि, ओहो देश कोरोना से अपन देशवासी के बचेबा में आइ अक्षम अछि। भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एहि दिस गंभीरता से देखलनि। ओ अनुभव केलनि जे इलाज के बले हम अपन देशवासी के नहीं बचा सकैत छी। ओ 19 मार्च 2020 के देशवासी के समक्ष अबै छथि। अपन राष्ट्र संबोधन में बीमारी के स्वरूप के राखै छथि और लोग से आह्वान करै छथि जे हम सोशल डिस्टेंसिंगे के आधार पर एहि बीमारी से बचि सकै छी, अपन देश के बचा सकै छी, अपन परिवार के बचा सकै छी। और वो आह्वान करै छथि 22 फरवरी के, 22 मार्च के जनता कर्फ्यू के। जनता कर्फ्यू जनता द्वारा जनता पर लगायल गेल कर्फ्यू 22 मार्च 2020 के ऐतिहासिक ई कर्फ्यू के सफल रहल। कतौ कोनो पुलिस प्रशासन के आवश्यकता नहीं, सब व्यक्ति स्वेच्छा से अपन घर में बंद, आवाजाही ट्रेन बस बंद, आओर लोक के ई अनुभव भेलै, देशवासी ई अनुभव केलक जे जखन हम अपन घरमे रहि के एहन भीषण महामारीसँ बचि सकै छी तऽ हम किएक नहि घरमे रही। वएह राति ओहि दिन ई जनता कर्फ्यू जे 22 मार्च के छल ओ सुबह 7 बजेसँ लऽ कऽ राति के 9 बजे धरि। ओहि क्रम में भारत के प्रधानमंत्री देशवासी से आह्वान केने छलाह जे साँझ के 5 बजे कोरोना से जे संघर्ष कऽ रहल छथि व्यक्ति, डॉक्टर, नर्स, पुलिसकर्मी, सफाईकर्मी, हुनक उत्साहवर्धन के लेल, हुनका सम्मान के लेल अपन घर के छत पर, बालकनी में, दुआर पर, आंगन में शंख बजाबी, ताली बजाबी, थाली बजाबी, एहि तरह घंटी बजाबी, से लोग उत्साह से केलक। संपूर्ण देश में देखल गेल। वएह राति में कतेको राज्य ई अनुभव केलक जे जँ हम जनता कर्फ्यू जकाँ लॉकडाउन कऽ दी तऽ अपन राज्यके बचा सकैत छी। और कतेको राज्य ओहि रातिमे 31 मार्च तक के लेल लॉकडाउन के घोषणा कऽ देलक। बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, दिल्ली समेत लगभग 12-14 टा राज्य लॉकडाउन के घोषणा कऽ देलक। लोग अपना घर में रह लागल। पुनः भारत के प्रधानमंत्री 24 मार्च से लऽ के 14 अप्रैल तक के लेल यानी 21 दिवसीय राष्ट्रव्यापी लॉकडाउन के घोषणा कऽ दै छथि। लोक के ई सेहो अनुभव हुए लागल लॉकडाउन से। लॉकडाउन से पूर्व में जे कोरोना मरीज के संक्रमित लोगक जे संख्या में जे वृद्धि भऽ रहल छल जे रफ्तार में, ताहिमे कमी आबय लागल, ओ रेशियो घटय लागल। तऽ आम आदमी के ई बुझायल जे हमरा देश में इलाज तऽ संभव नहि छै। जब विकसित देश में कोरोना मरीज के नहि बचायल जा रहल अछि तऽ हम अपना देश में कोना बचि सकब। और आम आदमी भी कोरोना के लेल कयल गेल लॉकडाउन में समर्थन करे लागल। एहि बीच में कुछ एक घटना एहन तरह के घटित होइ छै जैसे कोरोना प्रभावित होइत अछि। जेना दिल्ली के निजामुद्दीन में तबलीगी जमात द्वारा आयोजन करब, एहिमे कतेको देश से आयल मुसलमान जिनका में कोरोना के संक्रमण छल जे देखार नहि भेल छल, जमात में रहैत रहैत ओकरा में संक्रमण विकसित भेल और जमाती में एक दोसर से मिलबा कारणे कतेको लोग ओहिसँ संक्रमित भऽ गेल। दोसर भेल जे दिल्ली में जे तिहाड़ी मजदूर छल, बिहार, यूपी, झारखंड आदि प्रांतक, ओकर कारोबार बंद भऽ गेल लॉकडाउन के कारण। ओ सब रोड पर आबि गेल। भारत के प्रधानमंत्री के ई कहब छल जे जे व्यक्ति जतय छी ओतय सुरक्षित रहू, कतौ कोनो घर से नहि निकलबाक अछि। लेकिन एहि मजदूर के अपन समस्या छल। दोकान में काज करे वाला, दोकान में सुते वाला मजदूर दोकान के लग शटर गिर जाइ छै, कतऽ जायत। कंपनी में रहे वाला व्यक्ति, कंपनी में भोजन करे वाला व्यक्ति, छोट छोट कंपनी में काज करे व्यक्ति, कंपनी बंद भऽ गेलै, व्यक्ति जतै कतौ, ओकर अपन समस्या छलै। और एक राति करीब 20,000 के संख्या में मजदूर दिल्ली के अंतर्राज्यीय बस अड्डा आनंद विहार में एकत्रित भऽ जाइत अछि। किछु गोटाक एहिमे ई रूमर फैलेलक जे बस खुजि रहल छै आ सब व्यक्ति के भेल जे हम एहि बस में हम पहिने चढ़ी तऽ हम अफरा तफरी के माहौल ओहि बस अड्डा पर भऽ गेल छल। सोशल डिस्टेंसिंग के धज्जी उड़ि गेल छल ओहिठाम। एहने तरह के घटना एकटा मुंबई के बाड्रा रेलवे स्टेशन पर सेहो घटित भेल। एक टीवी चैनल पर देखाओल गेल जे एहिठाम से रेल खुजि रहल छै। रेल में चढ़बाक लेल अफरा तफरी के लेल 2000 से अधिक मजदूर रेलवे स्टेशन पर एकत्रित भऽ गेल। जेना तेना पुलिस प्रशासन बल प्रयोग से समझेला बुझेला से लोग के वापस करायल गेल और एहि माहौल के शांत कयल गेल। एहि कोई घटना से लऽ के एक बेर पुनः कोरोना संक्रमण के संख्या उछाल आबि गेल। जे संख्या घटि रहल छल ओ तीव्र गति से बढ़य लागल। भेल जे आब भारत के नहि बचाओल जा सकैत अछि, आब भारत थर्ड स्टेज में चलि जायत, तखन कोना हमसब सुरक्षित रहि पायब? ई एकटा संकट के घड़ी आबि गेल छल। सशंकित भारतवासी भऽ गेल छल। लेकिन प्रधानमंत्री पुनः देशवासी के समक्ष अबै छथि और कहै छथि जे 5 अप्रैल के रात के 9 बजे 9 मिनट धरि घर के बत्ती बुझा के अपन छत पर, बालकनी में, आंगन में, द्वार पर दिया जराबी, मोमबत्ती जलाबी, टॉर्च जलाबी और मोबाइल फ्लैश जलाबी। से देशवासी केलक। कतेको ज्योतिषी एकरा ज्योतिषी दृष्टिकोणसँ नवग्रह के पूजा सेहो मानलनि जे एना केलासँ आत्मशक्ति में वृद्धि होयत और प्रतिरोधक क्षमता सेहो शरीर में बढ़त। जे भी हो, लेकिन एहिसँ एकटा बात तऽ जरूर आयल जे देश में एकजुटता के भावना विकसित भेल। कोरोना के जे ग्राफ ऊपर भेल छल से धीरे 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 नीचा के तरफ आबय लागल। राहत के सांस देशवासी लिए लागल। आम आदमी महसूस करय लागल जे ई लॉकडाउन के अवधि किछु दिन के लेल जँ और विस्तारित कऽ देल जाय तऽ हमसब बचि सकै छी। और से भेल। 14 अप्रैल के जे कोरोना के लऽ कऽ जे 21 दिनक लॉकडाउन जे राष्ट्रव्यापी छल तकरा 15 अप्रैल से लऽ कऽ 3 मई 2020 यानी 19 दिवसीय लॉकडाउन के विस्तारित कऽ देल गेल। यानी एहि तरह भारत में लगभग 42 दिन के लॉकडाउन, चांद पर जाए वाला भारत, 21वीं सदी के बढ़ैत भारत, विकसित राष्ट्र के तरफ जाए वाला भारत लॉकडाउन में ठहर सा गेल रहि गेल अछि। ट्रेन बंद, हवाई जहाज बंद, बस बंद, सब कोनो यातायात के सुविधा बंद। अपन घर में रहू, एकमात्र अपने टा घर में रहू। लोग के विश्वास दियाओल गेल जे अहाँ अपना घर में फसल नहीं छी, अपितु अपना घर में अहाँ सुरक्षित छी। आइ भारत में लगभग 18,000 कोरोना के संक्रमित व्यक्ति लोग अछि, कोरोना रोगी अछि, जाहिमे 600 से लगभग आदमी के, 600 लगभग आदमी के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भऽ गेल अछि। कोरोना के जे प्रारंभिक लक्षण देखाओल गेल जे बोखार लागब, सूखल खांसी आयब, सिर में दर्द, बदन में दर्द, सांस लेबा में तकलीफ। बाद में एहनो किसी घटना आयल जे एहि तरह के लक्षण नहियो रहला पर ओकरा में कोरोना के संक्रमण देखल गेल। कुछ एक संक्रमण आवश्यक देखल गेल। दोसर ई भेल जे पहिने देखल गेल जे ई 60 वर्ष से अधिक उम्र के व्यक्ति में होइ छै वा बेसी उम्र के लोग एहिमे मरि रहल अछि, से बाद में देखल गेल जे जवान लोग, युवा तबका के लोग में सेहो एहि तरह के संक्रमण फैलय पसरय लागल अछि। आ एहि संगे आरोप प्रत्यारोप के दौर सेहो शुरू भऽ गेल अछि। देश दोसर दिस जा रहल अछि। एक देश दोसर देश पर कोरोना फैलेबाक आरोप लगा रहल अछि। अमेरिकी राष्ट्रपति Donald Trump Donald Trump WHO के director general doctor Tedros Adhanom Ghebreyesus, doctor Tedros Adhanom Ghebreyesus जे बायोक्रो माइक्रोबायोलॉजिस्ट छथि और ई इथोपिया के स्वास्थ्य मंत्री सेहो रहि चुकल छथि, हिनका पर आरोप लगेलक जे यदि प्रारंभिक स्तर पर समय में कोरोना के बारे में देश के समक्ष, राष्ट्र के समक्ष, विश्व के समक्ष ई बात के राखल जात गेल रहते तो आइ ई महामारी वैश्विक महामारी के रूप नहीं लऽ सकैत छल। ओ अमेरिकी राष्ट्रपति WHO के अपन जे आर्थिक अनुदान दैत छल ताहि पर रोक सेहो लगा देने अछि। कतेको आन देश सेहो चुपचाप एकर विरोध कऽ रहल अछि, एहन अखबार के माध्यम से देखबा में आबि रहल अछि। एहि तरह से हम देखै छी जे कोरोना संक्रमण आइ अछि काल्हि समाप्त भऽ जायत, लेकिन हमरा समक्ष दुईटा विचारधारा सामने आबि गेल अछि। एक अछि अलगाववाद के और दोसर अछि वैश्विक एकजुटता के। जब हम अलगाववाद के अपनाबै छी तो एहिसँ बेसी और समस्या के लेल हम सावधान रहय पड़त और एहिसँ भयावह स्थिति आबि सकैत अछि, ताहि लेल तैयार रहय पड़त। लेकिन जखन हम वैश्विक एकजुटता के अपनाबैत छी तऽ कोरोना सन अनेक बीमारी से हम एक दूसरा के बचा सकैत छी और विश्व कल्याण के बात कऽ सकैत छी। हम सब निर्णय करी जे हम अलगाववाद से बची और वैश्विक एकजुटता दिस अपन डेग बढ़ाबी। आब हम सब मिथिला दिस चली। मिथिला के भारत के सांस्कृतिक राजधानी सेहो कहल जाइत अछि। ओहिठाम के लोक सांस्कृतिक परंपरा में परोपकार के भावना अछि। वसुधैव कुटुम्बकम में आस्था रखनिहार मिथिलावासी जप तप होम जाप भजन कीर्तन पर भगवान भक्ति पर आस्था रखनिहार मिथिलावासी के अपन परंपरा अछि और यह कारणे मिथिलावासी मैथिली भाषी में प्रतिरोधक क्षमता अपेक्षाकृत बेसी अछि। एखन धरि मिथिला क्षेत्र में एकोटा कोरोना के केस नहीं देखल गेल अछि, लेकिन मिथिला के लोग जते कतौ छथि ओ अपन परंपरा अनुसार परोपकारी भावना के अनुसार काज कऽ रहल छथि। एखन विदेश में इंग्लैंड, अमेरिका, इटली, चीन आदि देश में जे मिथिला क्षेत्र के जे डॉक्टर अछि ओकर काज के शीर्ष प्राथमिकता देल जा रहल अछि। ओ ओतय इलाज टा नहि करै छथि, कोना भारतवासी के बचाओल जाय ताहि बात के सोशल मीडिया के माध्यम से आम धरि पहुंचा रहल छथि। भारत के प्रधानमंत्री देशवासी से 7टा मांग केलनि। हम अहाँ से मांगे छे, मांग केलनि जे हम अहाँ संगे छी और अहाँ 7टा मांग ओ राखै छथि। पहिल छै जे घर के बुजुर्ग पर विशेष ध्यान राखल जाय। ओ बीमारग्रस्त छथि, बुजुर्ग छथि, बाजार नहीं निकले, बाहर नहीं निकले। दोसर सोशल डिस्टेंसिंग के अनुपालन हुए, मतलब फिजिकली रूप में एक व्यक्ति से दोसर व्यक्ति के दूरी 1 मीटर के हुए और मास्क लगा के बाहर निकली और अपन प्रतिरोधक क्षमता गर्म पानि पीब के और आयुष मंत्रालय द्वारा जे प्रतिरोधक क्षमता बढ़ेबा के लेल जे विधि बतायल गेल तकर अनुपालन करी। आरोग्य सेतु ऐप जे कोरोना के मरीज से कते दूरी पर हम छी ई बुझि सकी, ओहि लेल अलर्ट हमर मोबाइल कऽ सके से आरोग्य ऐप डाउनलोड करी। गरीब परिवार और असहाय परिवार के हम सब सहयोग करी, यथासाध्य ओकर भूख से ओकरा नहीं मरे दी, ताहि दिशा में सहयोग करी। और नौकरी से ककरो नहीं निकाली, नियोक्ता से आग्रह केने छथि कंपनी मालिक से, व्यवसाय मालिक से जे अहाँ नौकरी रखने छी, प्रतिष्ठान बंद अछि और ओहिसँ जे लोग बेरोजगार भऽ गेल अछि तकरा एहन नहि जे ओकरा बादमे नौकरीसँ निकालि दी, ताहि लेल ओकरा नौकरीसँ नहि निकाली तकर आह्वान केने छथि। और कोरोना योद्धा जे डॉक्टर, नर्स, सफाईकर्मी, पुलिसकर्मी के प्रति सम्मान व्यक्त करी से तकर अनुपालन अच्छा से अनुपालन भऽ रहल अछि। एहि संगे जे मिथिला के लोग छथि से देश में या देश से बाहरो मैथिली भाषी जते कतौ बसल छथि, लगभग 345 मैथिली सेवी संगठन भारत आ भारत से बाहर अछि। प्राय सब संगठन आइ सक्रिय अछि। प्रधानमंत्री राहत कोष में आ मुख्यमंत्री राहत कोष में यथासाध्य अपन सक्षमता अनुसार बड़ प्रसन्नचित्त भऽ कऽ अनुदान दऽ रहल अछि, सहयोग राशि दऽ रहल अछि, देलक भी अछि। एतना नहि, सब क्षेत्रमे जतऽ कतौ मैथिली संगठन अछि ओ अपन क्षेत्रक अनुसार गरीब असहाय के मध्य जरूरतमंदक बीच फ्री भोजनक व्यवस्था आ अनाज घर घर उपलब्ध करा रहल अछि। परोपकार के ई भावना देखियौ। मैथिली जे चिकित्सक छथि मैथिली भाषी ओ फ्री सजेशन दऽ रहल छथि। एखन हम एकटा डॉक्टर जे पी यादव के नाम लिअ चाहब जे मिथिला के सुपौल जिला अंतर्गत त्रिवेणीगंज के निवासी छल, दिल्ली में ओ डॉक्टर छल। हुनकर गाड़ी खराब भऽ गेला कारणे ओ अपन बेटी के साइकिल से हॉस्पिटल जाइ छथि, दिन भरि ओहिठाम कोरोना के लेल लोक के इलाज करै छथि और साँझ में जखन ओ अबै घर आबि रहल छलाह बेटी के साइकिल से, पाछू से एकटा कार ठोकर मारै छथि और हुनक मृत्यु दिल्ली में भऽ जाइत अछि। कोरोना के प्रति हुनकर समर्पण के हम सल्यूट करय चाहै छी, हुनका नमन करय चाहै छी। ई समर्पण मिथिले क्षेत्र में भेट सकैत अछि। मैथिली के जे साहित्यकार सब छथि ओ सोशल मीडिया के माध्यम गीतकार जे छथि ओ सोशल के माध्यम के माध्यम मीडिया के माध्यम लोक के कोरोना वायरस से बचेबाक साहित्यिक और गीतक माध्यम से जागरण अभियान चला रहल छथि। ताहिमे कुछेक नाम हम लिअ चाहब। Doctor Vibhuti Anand, doctor Buddhinath Mishra, doctor Ashok Avichal, doctor Ravindra Kumar Chaudhary, doctor Ashok Kumar Mehta, doctor Shankar Dev Jha, Vibha Rani, Ajit Azad, Manikant Jha, Rupesh Chauth, Nepal से राम भरोस कापड़ी भरमर, प्रवीण नारायण चौधरी सहित लगभग 2 दर्जन से बेसी साहित्यकार, गीतकार व्हाट्सएप, फेसबुक माध्यम निरंतर कोरोना से बचबाक उपाय के लेल जागरूकता अभियान चला रहल छथि। अंतमे हम मिथिलामे कोरोनासँ बचबाक लेल, कोरोनासँ अपन देशके बचेबाक लेल मैथिल समुदायके लोग अपन इष्ट देव शिवसँ कोन रूपे आराधना कऽ रहल छथि से देखियौ एहि गीतसँ, शिव आराधना गीतसँ अपने देखियौ। शिव आराधना गीत ओहिसँ लागत जे मिथिलाके लोक अपन राष्ट्रके बचेबाक लेल कतेक भावुक भऽ कऽ अपन शिवसँ, अपन इष्ट देव बाबा वैद्यनाथसँ आराधना कऽ रहल। हे त्रिलोकीनाथ, अहाँके अछैत सरकार तीनों लोकमे हाहाकार मचल छै। हे सरकार, आब दया कए दियौ सरकार, हे आब दया कए दियौ। यौ बाबा वैद्यनाथ के रूप में अहाँ आबू ने, कोरोना के भगाबू ने। यौ यौ बाबा एको मिसिया डमरू बजाबू ने, कोरोना के भगाबू ने। यौ मचल छै सौंसे हाहाकार, डरल छै पब्लिक और सरकार। मचल छै सौंसे हाहाकार, डरल छै पब्लिक और सरकार। तीनों लोक के मालिक, हे तीनों लोक के मालिक, त्रिशूल कनी उठाबू ने, कोरोना के भगाबू ने। यो यो बाबा वैद्यनाथ के रूप में अहाँ आबू ने, कोरोना के भगाबू ने। यो भरि दिन घरे में रहै छी, अहाँके मंदिरो ने जाइ छी। भरि दिन घर में रहै छी, अहाँके मंदिरो ने जाइ छी। यौ दानी मंदिरो ने जाइ छी। सेवक कनि रहल ये, सेवक कनि रहल ये, मंदिर के ताला खोलाबू ने, कोरोना के भगाबू ने। यौ यो बाबा वैद्यनाथ के रूप में आबू ने, कोरोना के भगाबू ने। यो यो बाबा एको मिसिया डमरू बजाबू ने, कोरोना के भगाबू ने। यो कोरोना के भगाबू ने। यो हम चंदन मुखिया सब गोटा के प्रणाम करै छी। आशा करै छी जरूर सब गोटा घर में रहब आ बाबा वैद्यनाथ से इएह कामना करब जे सब गोटा सुरक्षित रही आ दोसरो गोटा के सुरक्षित राखी। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम।